पुलिसे मारलक हन। हँ, पुलिस से देखै छी, ईटा से लाठी से सबसे मारलक हन। देख लियौ, पूरा गाड़ी के देख लियौ। देख रहल छियै जे गाड़ी के जे छै से पूरा टंकी तंकी पचका देल गेल छै। एक तरफ आगू जे छै से लाइट के पूरा शीशा सब फोड़ि देल गेल छै। एक तरफ जे छै से एकटा आओर गाड़ी छै, तकरो जे छै से फोड़ि देल गेल छै। आखिर की बात छै? आब पाछू सेहो गाड़ी छै, तीनटा मोटरसाइकिल रहै, तीनू मोटर तीनू चारू मोटरसाइकिल के जे छै जे सब एहिठमा भेटलै तकरा चूरचार कयल गेलै प्रशासन के द्वारा। कहि रहल छथि इएह स्थानीय आदमी सब जे ई घर जे अहाँके देख रहल छियै, ई सबटा घर के ई जे एल्बेस्टर सब फूटल देख रहल छियै, ई प्रशासन के ई पुलिस जे छै से एहि सबटा चीज के तोड़लखिन यऽ। देखियौ, एहिमे 5000 रुपैआ छलै आ आओर एकठाम 10,000 छलै। ओ पाइ सब यऽ कि नहि यऽ? हँ, एगो होइए यऽ 5000, एगो नहि। 10,000 वाला नहि। अच्छा, 10,000 जे छलै से लऽ कऽ चलि गेलै। 5000 वाला छै। यानी ई जे पुलिस एहिठमा आयल छलै जाँच करे के लेल तऽ वएह लऽ कऽ चलि गेलै। हमरा भगेलकै पहिले, कुट्टी काटै छलियै ने तऽ कहलकै अहाँ जाउ जाउ, कतऽ अथी एतऽ रहै छियै? हम कहलियै हँ, हम सानी लगायब। तऽ कहलकै सानी अखन नहि लगाउ, थोड़ा देरके बाद लगाना। तब हम चलि गेलियै। मतलब अहाँके पाइ लऽ कऽ पुलिस भागि गेल? से नहि हम ई पुलिसे जे छै से एकरा पुलिसे मारलक हन। हँ, पुलिस से देखै छी, ईटा से लाठी से सबसे मारलक हन। देख लियौ, पूरा गाड़ी के देख लियौ। देख रहल छियै जे गाड़ी के जे छै से पूरा टंकी तंकी पचका देल गेल छै। एक तरफ आगू जे छै से लाइट के पूरा शीशा सब फोड़ि देल गेल छै। एक तरफ जे छै से एकटा आओर गाड़ी छै, तकरो जे छै से फोड़ि देल गेल छै। आखिर की बात छै? आब पाछू सेहो गाड़ी छै, तीनटा मोटरसाइकिल रहै, तीनू मोटर तीनू चारू मोटरसाइकिल के जे छै जे सब एहिठमा भेटलै तकरा चूरचार कयल गेलै प्रशासन के द्वारा। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी, कैमरामैन दिलीप के संग एखन हम सब तिरमानी में छी। और बता दी जे एहिठमा एखन शराब के जांच में जे छै से प्रशासन आयल छलखिन और एहिठमा जे छै से आम आदमी के संगे किछु मुठभेड़ भऽ गेलै। दरअसल की सब भेलै से एहिठमा जे स्थानीय आदमी सब छथि हिनका सब संगे हमसब बातचीत करै छी। की नाम यऽ अहाँके? हमर नाम अमरेश कुमार यादव। की भेल रहै एहिठमा? हम एहि दोकान एलहुँ सामान किराना दोकानके लेल, उम्हर से देखलहुँ कि भीड़ भाड़, तब तत्कालमे पुलिस सब आयल, सबके मारपीट करऽ लगल। हम डरसँ भागि गेलहुँ, हमर गाड़ीके चूरी चूरी मचा देलक। अच्छा, ई पुलिसे जे छै से एकरा पुलिसे मारलक हन। हँ, पुलिस से देखै छी, ईटा से लाठी से सबसे मारलक हन। देख लियौ, पूरा गाड़ी के देख लियौ। देख रहल छियै जे गाड़ी के जे छै से पूरा टंकी तंकी पचका देल गेल छै। एक तरफ आगू जे छै से लाइट के पूरा शीशा सब फोड़ि देल गेल छै। एक तरफ जे छै से एकटा आओर गाड़ी छै, तकरो जे छै से फोड़ि देल गेल छै। आखिर की बात छै? आब पाछू सेहो गाड़ी छै, तीनटा मोटरसाइकिल रहै, तीनू मोटर तीनू चारू मोटरसाइकिल के जे छै जे सब एहिठमा भेटलै तकरा चूरचार कयल गेलै प्रशासन के द्वारा। चाचा जी, अहूँ छलियै हन एहिठमा तखन? तखन हम नहि छलियै। तखन नहि छलियै? हम सिमरिया से एलियै हन। हमरा तकर बाद एलियै? जी, घटनाके बाद एलियै। ई घटना जे भऽ गेलैए तऽ हम प्रशासनके कहलियनि हँ बड़ाओके जे सर देख लिया जाए, जहाँ घटना हुआ है वहाँ कितना दूरी पर ये जगह है, आ यहाँ आकर के प्रशासन जत्र तत्र लोगों को मारना शुरू किया है आ ई गाड़ी सबको तहस नहस कर दिया। देख रहल छियै एहिठामका बात जे छै से आखिर ओहि कालमे भेल की रहै, कतऽ जे छै से मानि लिअ पुलिस जे छै से जाँच करैके लेल आयल छलखिन आ कतऽसँ कतऽ। चूँकि सामने जे छै हमरा सबके देखा रहल यऽ एकटा किरानाके दोकान छै और एहि किराना दुकान की प्रशासन एहिठमा जे छै से किराना दोकानमे जाँच करै छलखिन यऽ? आगे आगे आगू आगू जाँच होइ छलैया, आटा चक्की। लेकिन तहन फेर एहिठाम गाड़ी सब कतऽ रहे लागल? गाड़ी एहिठाम रहे। गाड़ी एही जगह पर लागल रहे। सर, एक बात बताइए, हम यहाँ से 4 किलोमीटर ए, मैथिली बाजऽ आबैया तऽ बाजू ने। एतऽसँ हम 4 किलोमीटर दूरीसँ छी, ठीक छै? हम जे रास्तासँ आबै छलियै, ई सब जे पुलिस जे मारपीट करै छलै, हम जे रास्ता पर गाड़ी साइडमे लगेलहुँ, एक तऽ हमरो 2 लाठी लागल, ऊपरसँ गाड़ीके थौआ कऽ देलक, बताउ। अच्छा, मतलब अहाँ एहि रास्तासँ जाइत रहियै आ तखन पुलिस रोकि कऽ जे छै से अहाँके मारलक? नहि, रोकते में मारलक लाठी लऽ के। हमर घर सुसारी भेलै, 4 किलोमीटर दूरी। आ इम्हर कतऽ आयल रहियै अहाँ? मेला लगल छै आ बेरा तरफ से आबि रहल छलहुँ। देख रहल छियै जे एकटा मेला देखैके लेल जे आदमी सब आयल छलखिन यऽ तिनको पर में प्रशासन जे छै से हमला केलखिन यऽ, मारलखिन यऽ, गाड़ी के पूरा जे छै से चूरि चारि देलखिन यऽ। ई एखन हमसब जा रहल छी जे चक्की पर, जे चक्की लगमे पुलिस जाँचके लेल आयल छलखिन यऽ ओहि चक्की लगमे जा रहल छी और ओहिठमा ओहो घरबारीसँ हमसब बातचीत करब जे तखन की बात भेल रहै और किए जे छै से एहि प्रकारके घटना भेलै हन, की सब बात छलैए। चूँकि पुलिस जे छै से एहिठमा हमसब देखलियै हन 4टा गाड़ी छलैए आओर ओहि चारू गाड़ीके चकनाचूर उड़ायल गेल छै। आखिर की बात छलै हन, की सब छलै, सबटा चीज अहाँके चलै छी आओर ओहिठमा से देखबै छी जे जाहि चक्की लगमे, चूँकि हमरा पाछू देख रहल छियै कतेक आदमी छथि, ई सब लगभग एहिमे से आदमी ओहि जगह पर मे जखन ई घटना भेलैए तखन एहि जगह पर मे मोस्तैद छलथि यऽ आ कहलथि यऽ जे एकटा चक्कीमे जे छै से शराबके जाँचके लेल आयल छलखिन यऽ। लेकिन ई देख रहल छियै ई घर, इएह घर छियै, इएह घर छियै जाहिमे शराबके सूचना मिलला पर या जे भी हो, मानि लिअ प्रशासनके सूचना भेटल हेतै या जे भी बात भेल हेतै, एहि जगह पर मे ओ जाँच करैके लेल आयल छलखिन यऽ। लेकिन एहिठमासँ तकरीबन जे छै से 50 से 60 मीटरके दूरी पर मे किराना दुकान छै जे अहाँके पहिने देखेलहुँ यऽ, आ ओहि जगह पर मे चूँकि स्थानीय आदमी सएह कहि रहल छै जे ओहि जगह पर मे सबटा गाड़ी लागल रहै आ ताहि गाड़ीके जे छै से चकनाचूर उड़ा देल गेल छै। चकनाचूर एहि हिसाबसँ उड़ायल गेल छै गाड़ीके जे अहाँ सबके वीडियोमे पहिने देखा देलहुँ हन। आओर एखन जे छै से ई कहि रहल छथि इएह स्थानीय आदमी सब जे ई घर जे अहाँके देख रहल छियै ई सबटा घरके ई जे एल्बेस्टर सब फूटल देख रहल छियै, ई प्रशासनके ई पुलिस जे छै से एहि सबटा चीजके तोड़लखिन यऽ। एहि घरो सबके जे छै से पुलिसे तोड़लखिन। एक आदमी सामने आउ ने, एक आदमी सामने। जे घटना कालीमे जखन ई पूरा घर सबके तोड़ल गेलै तखन ई आदमी मौजूद छलथि। अहाँ एहिठमा छलियै यऽ तखन? हाँ छलियै। की भेल रहै तखन? अरे मतलब यहाँ पुलिस औले, हम वहाँ चाउमीन खा रहल छलियै और हम ओन्नी ध्यान नहि देलियै, फिर मतलब झगड़ा उगड़ा भेलै तब हम साइडमे से देख लियै तऽ मतलब एहि जगह किछु भेलै। ओहिके बाद प्रशासन सब औले, जते पब्लिक जाइ छलै, बैठल छलै, खाइ छलै, या तऽ मेला लगल छै, चौक छै, तऽ ओकरो सबके मारल गेलै। जते कोइ छलै, जे आबै छलै जाइ छलै, सबके मारल गेलै। ओहिठाम की बात भेल हेतै से किछु अहाँके पता यऽ? ई नहि पता यऽ, बस ई मालूम यऽ कि एहि जगह पुलिस औले, ई देखलियै। एतऽ की लफड़ा भेलै एहि सबके बारेमे मालूम नहि यऽ। अहाँ सब एहिठमा छलियै या केओ गोटा? केओ गोटा नहि छलियै, हम कुट्टी काटै छलियै अंगनामे, बुझलियै। अहाँके घर कोन भऽ गेल? हमर दोकान छियै ओ। अच्छा, अहाँके ई दोकान भेल? हाँ। तहन अहाँ तऽ सबटा सुनने हेबै एहिठमा जे बात काटै छलियै अंदरमे, तऽ कुट्टी काटै छलियै तऽ एतऽ आब की भेलै की नहि, तऽ हमरा कहलकै पुलिस निया की जे आप अंगना से चल जाइए। तऽ हम कहलियै सानी लगबै छी, तऽ कहलकै सानी नहीं लगाइए, जाइए अंगना से, हमरा भगा देलकै। अच्छा, पुलिस अहाँके पहिने कहि देलक जे आप घर से निकल जाइए? हाँ, पुलिस निया। अच्छा, ओ महिला पुलिस जे छलै? हाँ। अहाँ निकलि गेलियै अंगनासँ, तकर बाद की भेलै से अहाँ नहि देखलियै? हम चलि गेलियै ओन्ने। मतलब अन्ना दंगा कलके कि कोई रुकबे नहि कले, एक बैग मतलब भले होता लफड़ा और तोड़े फाड़े लगले, तो ओतऽ के रुकि सकै छै, अहीं बताउ। या अंगनामे जे गाड़ी छलै तकरो चूरै छलै, अहाँके अंगनामे जे छलै? हाँ, हमसब चलि एलियै। तऽ सुनि रहल छियै एहि प्रकारके बात जे छै से हमरा सबके सामने जे एहिठमा स्थानीय आदमी सब कहि रहल छथि। चूँकि घटनाके समय हमरा सबके सूचना भेटल, जाबत एहिठमा हमसब आबी आबी ताबत प्रशासन एहिठमा से निकलि गेल छथि, जे हमसब प्रशासनके संगे सवाल जवाब करितियै जे आखिर की बात छलै, किया एना भेलै हँ। लेकिन एहिठमा जे स्थानीय आदमी सब छथि, जे घटना जखन होइत रहै तखन जे सब मौजूद छलथि यऽ, हुनका संगे एखन हमसब बातचीत केलहुँ यऽ और ओ सब ई सबटा चीज जे छै से एहिठमा कहलथि यऽ। आ सुनबे केलियै हँ जे महिला पुलिस सब घरसँ बाहर निकालि देलकनि हन, तकरा बाद जे छै से एहिठमा की भेलै से किनको ध्यानमे नहि छनि, चूँकि छलखिन नहि, पहिले हटा देल गेल रहनि। आ अङ्गनामे जे गाड़ी सब रहै, रोड पर जे गाड़ी रहै तकरा तऽ चूरले गेलैए, लेकिन आङ्गनमे जे गाड़ी रहै तकरो चूरैके आरोप जे छै से लगा रहलखिन यऽ। बाँकी सब गोटासँ आग्रह करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। आ एकटा बात हम जे छै से हर समय पूछैत एलहुँ यऽ जे यदि बिहारमे शराब बन्द छै तऽ भेटै कतऽसँ छै? आब सोचैके बात एहिठमा छै ने, शराब पूरा बिहारमे बन्द छै, एहिठमा तऽ कोनो बॉर्डर नहि छै, 1-2 किलोमीटरमे चोरा कऽ केओ आनि लेलकै, दोसर बॉर्डरो परमे तऽ पुलिस छै, तखन शराब आबि केना जाइ छै? बहुत जगह हमरा सबके पता चलैए जे बहुत आदमीके एहिमे हाथ रहै छै। पहिने एहि चीजके ने जाँच कयल जाय, तकर बाद एहि प्रकारके जे छै से कार्रवाइ कयल जाय। कार्रवाइ करैके लेल प्रशासनके हमहूँ सब सङ्ग छी, बशर्ते कोनो भी निर्दोषके जे छै से किछु नहि हेबाक चाही। जे दोषी छै ओकरा अहाँ सजा दियौ, ओहिमे कतहु दिक्कत नहि छै, केओ गोटा अहाँके मना नहि करै लए आता, लेकिन निर्दोषके जे छै से एहि प्रकारसँ भऽ गेनाइ। ओ एकटा एखने हमरा सबके बातचीत भेल रहए जे एकटा लड़का सुसारी दिसनका छलाह हन, एहिठमा तिरमानी मेला देखैके लेल आयल छलथि यऽ, आ हुनको गाड़ीके चूरि देल गेलैए। आब सोच लियौ जे ओ एकटा निर्दोष आदमी, हुनकर की गलती छै। चाहब वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। आओर एहि प्रकार के मनमानी पर में रोक लगबाक चाही, ई जरूरी छै। सर, हम छलियै। अहाँ छलियै एहिठमा? की भेल रहै एहिठमा जखन पुलिस आयल छलखिन यऽ, तऽ की बातचीत सब भेलै? आ तऽ जखन पुलिस एलै तऽ पुलिससँ पहिने 2 आदमी बाइकसँ एलै। अच्छा, साधारण ड्रेस में? हाँ, ओ एतऽसँ घुरिके गेलै हन आगू, ओहि छन्नूके देख लेलकै हन, माने आटा चक्कीवलाके देख लेलकै हन, तब गेलै हन आगू ओहि पार, ओहि पुल के ओहि कात। हाँ, ओहि कात। ओहि कात गेला बादमे एक आदमी 4 चक्कामे घुसि गेलै आ एक आदमी बाइक लऽ के एलै आ ओ आदमी छन्नूके चिन्हा देलकै। ओ सोझे प्रशासन उठलै आ सोझे छन्नूके पकड़िके गाड़ीमे ठेल देलकै। ठेललाके बाद छन्नूके घर तकलकै, कतहु किछु नहि तलाशीमे मिललै। नहि मिलला बादमे तकर बाद पब्लिक जरूर हमला केलकै जे जब ओहि घरमे नहि मिललै तऽ किया केना अन्दर केलकै। तकर बाद ओ प्रशासन जे ओ लड़का रहै भेजने रहै तकरा डिक्कीके तोड़ल गेलै तऽ ओकरा डिक्कीमे सँ दारू निकललै। अच्छा, जे प्रशासन जे पुलिस एहिठमा आयल छलैया मोटरसाइकिल लऽ कऽ जे देखेलकै या ओहि आदमी के छै से गाड़ी के डिक्की में से निकललै दारू। निकललै हन दारू। दारू निकललाके बादमे गौआँ हमला केलकै जे भाइ जबरदस्ती अहाँ फंसा रहल छी। ओहि पर जे छै ई प्रशासन उठलै, दुनियादारीके फोन कऽ देलकै, एलै अंधुन पब्लिकके माने बाट बटोही सबके धज्जी उड़ा देलकै। आ हाँ, 1 घंटा तक पब्लिक किछु नहि बोललै। तकर बाद पब्लिक कहलकै सॉरी गर्मी से मरि जेतै। अखन घर गेलियनि तऽ घरमे हमर पाइ आर वाला पेटी आर उकटने छै, सब चीज उकटि कऽ फेक फाकि देलकै, कागज पुर्जा। ताहिके बाद ओकरा कहल गेलै, बादमे इंस्पेक्टर साहेब एलखिन, काय सुना, इंस्पेक्टर साहेब एलै तऽ जे प्रशासन पकड़ने रहै हमला भेलै ओ मैडम इंस्पेक्टर के कहलकै हन जे सर हम ही 10,000 रुपया दे के भेजे थे। ककरा 10,000 टका दऽ कऽ भेजल? लड़का के। अच्छा, जे पहिले एहिठमा चिन्हाबै के लेल आयल रहै तकरा? हाँ, आ ओकरे कपार फुटलै हन। जे पहिले मोटरसाइकिल से आयल छलै पूरा देख सुनि लेलकै। हाँ। 2 आदमी से आयल छलैया, ओहि 2 आदमी में से एक आदमी पुलिस के गाड़ी में 4 चक्का में चढ़ि गेलै। हाँ। ओ एकटा आदमी पहिने एहिठमा एलैया, चिन्हा देलकै हन आदमी के, आ ओकरे गाड़ी के डिक्की में से शराब निकललै हन। शराब निकललै, आ ताहिके बाद जे छै से मानि लियौ मैडम कहलखिन या जे 10,000 टका दऽ कऽ हमही भेजने रहियै। हाँ, इंस्पेक्टर साहब के कहलखिन हन, अहाँ इंस्पेक्टर साहब के पुछियौ, सच्चाई बोलत जे 10,000 रुपया हम ही दे के भेजे थे। इससे आगे बात कहाँ हुआ नहीं हुआ, कहाँ दारू लिया नहीं लिया, से हमको कोई पता नहीं। अच्छा, एकटा महिला आरोप लगा रहलखिन यऽ जे हिनकर घर के तिजौरी गला तला सबटा पाइ ताइ जे जहाँ रहे सबटा के उधेसल गेलै। कनि हम चाहब जे ओहो अहाँ सबके देखा दी। हम सहयोगी जे चूँकि एहिठमा से एकटा बहुत बड़का बात सामने एलै जे पुलिस एहिठमा के स्थानीय लोक के अनुसार यह बात सामने आबि रहल छै जे प्रशासन शराब के लऽ कऽ एहिठमा पठेने छलथि यऽ और तकरा बाद जे छै से घर में मानि लिअ जांच पड़ताल भेलै हँ। हमसब कोशिश करब अहाँके देखबै के जे देखा रहल छी अहाँके, देख रहल छियै, देख रहल छियै सबटा जे छै से केना छीटल छाटल छै। ई सब सबटा एना ही रहै? एनाहिते रहै। आ हे देखियौ, एहिमे 5,000 रुपैआ छलै आ आओर एकठाम 10,000 छलै। ओ पाइ सब यऽ कि नहि यऽ? हाँ, एगो होइए यऽ 5,000, एगो नहि। 10,000 वाला नहि। अच्छा, 10,000 जे छलै से लऽ कऽ चलि गेलै। 5,000 वाला छै। यानी ई जे पुलिस एहिठमा आयल छलै जांच करे के लेल तऽ वएह लऽ कऽ चलि गेलै। हमरा भगेलकै पहिले, कुट्टी काटै छलियै ने तऽ कहलकै अहाँ जाउ जाउ, कतऽ अथी एतऽ रहै छियै? हम कहलियै हँ, हम सानी लगायब। तऽ कहलकै सानी अखन नहि लगाउ, थोड़ा देर के बाद लगाना। तब हम चलि गेलियै। मतलब अहाँके पाइ लऽ कऽ पुलिस भागि गेल? से नहि हम देखलियै, हम चलि गेलियै हन तऽ घर खुगले रहै, तलाश केलकै, एनाहिते छिटल छाटल, एनाहिते पूरा छिटल रहै। देख रहल छियै एहि प्रकार के चीज जे छै से एहिठमा सँ सामने एलै हन। हालांकि कहि रहलखिन यऽ जे पुलिस आबि कऽ हिनका भगेलकै हन अङ्गनासँ आ तकरा बाद जे छै से ओ पूरा ई सबटा ई जहन अङ्गनासँ निकलि गेलखिन हन तऽ ई सबटा चीज जे छै से छिटल छै। एहिमे से 2टा पाइके गड्डी राखल रहै, एकटा 5,000 वाला और एकटा 10,000 वाला। तऽ 5,000 रुपया तऽ छै, लेकिन 10,000 जे छै ई ट्रंक खुजल रहै। एखन अहाँ अङ्गने एलियै तऽ? हँ, तऽ खुगल रहै, एनाहिते अलगल रहै। एनाही पूरा अलगल रहै। तऽ हम एना कऽ कऽ देलियै नीचा, ई उकटल रहै, देखियौ उकटल छै ने। आब देख रहल छियै एहि प्रकार के बात जे छै से तिरमहानी गाँव से सामने आबि रहल यऽ हमरा सबके। आ जहन कि एहिके बगलमे जे जे चक्की पर मे या जे आदमी के चिन्हायल गेलै हन या जे भी करे के लेल प्रशासन ओहि जगह पर मे आयल छलखिन ये, ओहि अंगना नहि, ई दोसर अंगना छियै, दोसर आंगन छियै आ दोसर आंगन मे एहि प्रकार के जे छै से जांच कयल गेलै हन। बाकी चाहब जे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लिअ सब गोटा, जे एहि प्रकार के बात फेर आगू कोनो आन जगह पर मे नहि होय।